धरौरा के चौर में हमर गाड़ी खराब भऽ गेल छलै हन। हम पैदल घींच कऽ अनै छलहुँ हन आ देखायब साक्षात भगवान जकाँ ई तीनू भाई साहब के जे देखैत हेबै, एलखिन हमरा सामने में गाड़ी रोकि देलखिन आ कहलखिन जेपी जी कतऽ जाइ छी, लौ हम गाड़ी में की भऽ गेल गाड़ी पहुंचा दै छी। आ एखन आशापुर में स्मार्ट गैरेज पर आबि कऽ हमर गाड़ी ठीक करे के लेल दऽ देलखिन हन। तऽ भाई साहब सबसँ परिचय करबाबै छी जे भाई साहब के घर कतऽ छल और केना हमरा चिन्ह गेलखिन। की नाम भेलै भैया अहाँके? हमर नाम सोनू कुमार भेल, ग्राम अथी गाँव भऽ गेल अहाँके मौजमपुर। मौजमपुर। अहाँके भैया? हमर नाम प्रदीप कुमार, घर या हमरो मौजमपुर। मौजमपुर। अहाँके यौ भाई साहब? राजकिशोर, गाँव है मौजमपुर। मौजमपुर। और भैया के चिन्हते छियनि, स्मार्ट गैरेज के मालिक छथिन। तऽ आइ हम तते खुश छी जे हम हमेशा बिना लोभ लालच के मार्केट में काज करैत रहै छी, कोनो एहन नहि रहैया। और ओकर नतीजा देखियौ जे आइ जखन ओहि चौर में फाँका में हम फँसि गेलहुँ तऽ ओतऽसँ 5 किलोमीटर गाड़ी हमर ठेल कऽ भाई साहब सब एतऽ तक हमरा पहुँचेलथि हन। भाई साहब सब बात करब। भाई साहब केना चिन्ह गेलियै हमरा? भाई साहब अहाँके हम वीडियो देखैत रहै छी बराबर जी, मतलब अहाँ सही के साथ जी चलै छियै, ताहि दुआरे अहाँके हम जे भी केओ भी आदमी यदि सही के साथ चलै है तऽ ओकरा मदद जरूर करै छी हमसब। शरीर पैसा नहि देने या भगवान, मगर शरीर से जरूर मदद करै छियै। केओ भी आदमी गरीब लाचार कोनो भी समस्या रहल, यदि केओ आदमी कहलक चलैके लेल जी, तऽ पैसा तऽ हमरा पास इएह नहि जे हम पैसा से मदद करब, मगर शरीर से हर जगह जाय लए हम तैयार रहै छी आदमी। चलू धन्यवाद भाई। भाई साहब तऽ हमर वीडियो देखै छियै अहाँ? देखै छियै, बहुत नीक लागैया, एनाहिते बनबैत रहू। जी। बहुत बढ़िया बात छै। आ हम कनि आईडी के अथी कहियो अहाँ अपन आईडी कहियो, एकर प्रमोशन हमर भऽ जेतै। इंस्टाग्राम आईडी या कुमार सोनू 847233 और जी। फेसबुक आईडी या सोनू कुमार। तऽ चलू बहुत बहुत धन्यवाद। देखै छियै आइ साक्षात हमरो ई एहसास भऽ गेल जे नहि, जतऽ केओ सहारा नहि हैत ओतऽ भगवाने सहारा होइ छै। और भाई साहब सब भगवान बनि कऽ एलथि हन। और एखन हमर देखबै गाड़ी खराब छै, ओतऽ लागल छै, तऽ आब हम गाड़ी एखन ठीक करेबै भैया के स्मार्ट गैरेज में और फेर एतऽ से जेबै। तऽ भाई अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद जे अहाँ सब हमरा एतेक मदद कऽ देलहुँ हन। तऽ चलू एनाहिते अहूँ सब यदि किनको विपत्ति में देखबै तऽ मदद करबै, भगवान अहाँके जरूर नीक करता।